अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ि सकै छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। शुक्र 26 दिसंबर 2025 के मैथिली भाषा के राष्ट्रीय दैनिक मैथिल पुनर्जागरण प्रकाश केर प्रकाशनक पांचम वर्षगांठ पर रांची के झारखंड मैथिली मंचक हरमू स्थित विद्यापति दलान में 3 दिवसीय समारोहक शुभारंभ भेल। दीप प्रज्वलन एवं महाकवि विद्यापति के चित्र पर माल्यार्पणक उपरांत भगवती के वंदनाक संग समारोहक शुभारंभ भेल। पूर्व पार्षद एवं एहि समारोहक मुख्य अतिथि अरुण कुमार झा मैथिली भाषा में दैनिक अखबारक 4 वर्ष सँ नियमित प्रकाशन हेतु अखबार एवं फोरम सँ जुड़ल सब गोटे केर सराहना कयलनि। समारोह के संबोधित करैत राजकुमार मिश्रा आशा व्यक्त कयलनि जे मैथिली दैनिकक भविष्य सुखद एवं उज्जवल होयत। एहि अवसर पर झारखंड मैथिली मंचक महासचिव जयंत झा मैथिली अखबारक नियमित प्रकाशन में होमय वाला आर्थिक कठिनाई के रेखांकित करैत एहि दिशा में सबके सहयोग करबाक अपील कयलनि। समारोह में मैथिल पुनर्जागरण प्रकाश फोरम एवं अखबार में विशिष्ट योगदानक लेल अनेक गोटे के सम्मानित कयल गेल, जाहि में मैथिल पुनर्जागरण प्रकाश केर मैथिली समाचार बुलेटिन में समाचार वाचक सुमित सौरभ के सर्वश्रेष्ठ समाचार वाचकक सम्मान प्रदान कयल गेलनि। एहि अवसर पर कृष्णकांत झा, कुमार प्रमोद चंद्र, दीपक आनंद मल्लिक, समीर मिश्र, वीणा झा, पूनम मिश्रा, अशोक लाल, डॉक्टर विनय कर्ण के सम्मानित कयल गेलनि। एहि समारोह में प्रेमनाथ झा, सुकुमार झा, शशिभूषण कंठ, सतीश कुमार मिश्रा, ब्रज कुमार झा, समीर कुमार मिश्रा, कल्पना कुमारी कर्ण, बैद्यनाथ झा, संतोष कुमार मिश्र, प्रेमचंद झा, नरेश झा समेत अनेक गणमान्य व्यक्ति उपस्थित छलथि। समारोहक संचालन समीर कुमार मिश्रा और धन्यवाद ज्ञापन वीणा झा कयलनि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी शुक्र दिन वीर बाल दिवसक अवसर पर नई दिल्ली के भारत मंडपम में बच्चा सबके संबोधित कयलनि। भारत मंडपम में आयोजन सँ पहिने प्रधानमंत्री एहि साल बहादुरी पुरस्कार सँ सम्मानित बच्चा सब सँ सेहो बातचीत कयलनि। बच्चा सब संग भेल मुलाकातक वीडियो सेहो सामने आयल अछि। आयोजन के संबोधित करैत पीएम मोदी कहलनि जे आइ देश में वीर बाल दिवस मनाओल जा रहल अछि। एखनहि वंदे मातरमक सुंदर प्रस्तुति भेल। आइ हम सब ओहि वीर साहिबजादा के याद कऽ रहल छी जे भारतक गौरव छथि। ओ कहलनि जे वीर साहबजादा भारतक अदम्य साहस, शौर्य आ बहादुरी के प्रतिमूर्ति छथि। वीर साहबजादा उम्र आ हैसियत के बाधा के तोड़ि देलनि। ओ क्रूर मुगल साम्राज्यक खिलाफ चट्टान जकाँ ठाढ़ छलथि। एहि सँ धार्मिक कट्टरता आ आतंकवादक अस्तित्व हिल गेल। बांग्लादेश में हिंदू सहित अल्पसंख्यक समुदाय पर भऽ रहल अत्याचार पर भारत में आक्रोश अछि। कांग्रेस पार्टी सेहो बांग्लादेशक स्थिति पर चिंता व्यक्त करैत कहलक कि सरकार के एकरा खिलाफ बजबाक चाही। मीडिया सँ गप करैत कांग्रेस नेता पवन खेड़ा कहलनि जे ई चिंता के विषय अछि जे ओतय सब दिन जान-माल पर हमलाक खबरि आबि रहल अछि। ओ आगू कहलनि जे हमरा विश्वास नहि अछि जे भारत सरकार एहि दिशा में कोनो ठोस कदम उठा रहल अछि। कांग्रेस नेता तारिक अनवर बांग्लादेश में हिंदू युवक के हत्या के दुर्भाग्यपूर्ण घटना बतबैत कहलनि जे एकर कड़ा निंदा करबाक चाही। उपेंद्र कुशवाहा के अनुसार पार्टी में कोनो तरहक फूटक कोनो सवाल नहीं अछि। ओ कहलनि जे एहि तरहक सवाल अनावश्यक रूप में पूछल जा रहल अछि। अपने के जनतब दऽ दी जे हाल में राष्ट्रीय लोक मोर्चा के 3टा विधायक भाजपा के राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष नितिन नवीन सँ भेंट कयलनि। जखन नितिन नवीन संग एहि विधायकक फोटो सामने आयल तो चर्चा शुरू भऽ गेल जे उपेंद्र कुशवाहा के पार्टी में फूट भऽ सकैत अछि। मद्रास हाईकोर्टक मदुरई पीठ सुझाव देलक अछि जे केंद्र सरकार 16 साल सँ कम उम्र के बच्चा के लेल इंटरनेट पर अश्लील वीडियो पर रोक लगाबे पर विचार करे, जे ऑस्ट्रेलिया जकाँ अछि। कोर्ट ई सुझाव एस विजय कुमार द्वारा दायर कयल गेल जनहित याचिका के आधार पर देलक। विजय कुमार याचिका में दावा कयलनि जे इंटरनेट पर अश्लील वीडियो के आसानी सँ उपलब्धता सँ बच्चा के भविष्य प्रभावित भऽ रहल अछि। हुनक कहब छल जे ई सामग्री के ब्लॉक करे के लेल सॉफ्टवेयरक इस्तेमाल कयल जाय आ संबंधित सरकारी एजेंसी के निर्देश जारी कयल जाय। मैथिली अकादमी के बदहाल स्थिति पर चेतना समिति गंभीर चिंता व्यक्त कयलक अछि। मिथिला आ मैथिली भाषा भाषी के शीर्षस्थ संस्था चेतना समिति बिहार सरकारक ध्यान मैथिली अकादमी केर दयनीय आ लगभग निष्क्रिय स्थिति दिस आकृष्ट करैत गंभीर चिंता व्यक्त कयलक अछि। समिति के अध्यक्ष विवेकानंद झा कहलनि जे वर्ष 1976 ईस्वी में मैथिली भाषा, साहित्य, कला आ संस्कृति केर संरक्षण संवर्धनक उद्देश्य सँ गठित मैथिली अकादमी आइ अपन मूल उद्देश्य सँ भटकि गेल अछि आ अस्तित्वक संकट सँ जूझि रहल अछि। बिहार में हाड़ कपा देवे वाला ठंडा आ घना कोहरा रफ्तार पर ब्रेक लगा देलक अछि। मौसम विभाग शुक्र दिन राज्यक 26 जिला के कोल्ड डे कहि ऑरेंज अलर्ट जारी कयलक अछि। पछुआ हवा के बहे के कारण राज्यक अधिकांश भाग में शीतलहर सन हालात बनल अछि। मौसम वैज्ञानिकक कहब छनि जे 30 दिसंबर तक प्रदेशवासी के एहि कठोर जाड़ सँ राहत मिले के संभावना कम अछि। बेनीपुर के प्रधान जिला आ सत्र न्यायाधीश सह जिला विधिक सेवा प्राधिकारक अध्यक्ष शिव गोपाल मिश्रक निर्देशन आ जिला विधिक सेवा प्राधिकारक सचिव आरती कुमारी केर मार्गदर्शन में 100 दिवसीय बाल विवाह मुक्त भारत अभियान केर तहत नगर वार्ड परिषद 22 के आंगनबाड़ी केंद्र 7 रघुनंदनपुर में जागरूकता कार्यक्रम आयोजित कयल गेल। बिहारक उप मुख्यमंत्री विजय कुमार सिन्हा शुक्र दिन पूर्णिया में जनता दरबार के दौरान कड़ा रुख अपनौलनि। जनता के शिकायत सुनैत काल जखन भ्रष्टाचार आ पुलिसक लापरवाही के मामला सामने आयल त उप मुख्यमंत्री के आक्रोश भड़क गेलनि। ओ जिला के वरिष्ठ अधिकारी के दू टूक चेतावनी दैत कहला जे भ्रष्टाचार में शामिल लोक के श्मशान तक पीछा करब आ जनता के तमाशा नहीं बना देल जायत। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।